रहैया। अरे लाल बाले बाबुआ के गुरमल गुरमल के मोती लाल बाले बाबुआ के गुरमल गुरमल के कहाँ गिरलन छुरिया कहाँ रे गिरलै के कहाँ गिरलै छुरिया कहाँ रे गिरलै के होरी लाल बा माय हम अबै छी देखी तोरा बेर बेर मना करै छियौ जे केकरो अंगना घर नहि जो आ तकर बाद उठै छै चलि जाइ छै फेर रातिओ के जखन मोन होइ छौ तखन जे 8 बजे 7 बजे चलि जाइ छियै अंगना। की जरूरी छै ओहि काकी अंगना, ओहि चाची अंगना, ओहि भाभी अंगना? हमरा घरमे मन तऽ नहि लगै छै बुझली, अहिना हमर मन व्याकुल रहैए। तोरा घरमे नहि मोन लगै छौ, घरमे काम काज के नहि छै? ले झाड़ू लगा, हम बर्तन माजि लै छी। बर्तन रखे तक बसिया पड़ल छै। एकटा काम नहि तू घरके करैत रहै छी। केना एनामे गुजर जेतै? बेटी जाति छै, घरके लोकके काम करै छै ने। तोरा पढ़ाइ लिखाइमे मन लगलो ने, घरके काममे निकलल छौ। भरि दिन एका दीपनी नेसने बुल। अगे तऽ घरमे मन नहि लगतै तऽ बुलऽ नहि जतै लोग टोल पड़ोसमे? सब हमरा कहैया ललमुनिया बेटी जुआन जहान भऽ गेल, आंगने आंगने घुमबै छियै से एको रत्ती अहाँ जुआन भऽ गेलै तऽ की भेलै? गे समय की भऽ गेलै? सब के ककर बेटी जुआन नहि होइ छै से कही तऽ। नया टोल में देखी देखी ओकर ओकर बेटी बेटी जुआन नहि होइ छै। गे ओकर बहनपुरा वाली के बेटी देखी जे गेलै एनाही बाते होइत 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 बे उड़हरि गेलै। आँय, ओहि सबके डर होइ की छै भऽ ने। गेलै? एते लोग उड़ै छै तऽ किछु नहि भेलै आ उएह उड़र गेल तऽ की भऽ गेलै? आहा, की भेलै? बाप माय के तोरा कुछ बिगड़तौ? बाप माय के कते जे छै मान मर्यादा से रहै छै आ तखन पगड़ी जे छै से लू छै, लोक रास्ता चलऽ दै छै? एकर तऽ ज्ञान छौ माय तोरा? बाप टेंशन लै छै ताहि दुआरे ओकर बिगड़ै छै। जब टेंशन लेना छोड़ि देतै तऽ केकरो किछु नहि बिगड़तै, ने लड़का लड़की के ने माय बाप। हमरे जनमल आ हमरे तू पहाड़ा पढ़ा रहल छी, हमरे सिखा रहल छी। हम किया तोरा पहाड़ा सिखबो माय गे? जतबी हमरा कहै छी घर में मन नहीं लगैया, हमेशा तबियत खराब जकाँ बुझाइत रहैया घर में जब केना तक मोन हम रहै लगतौ? छी तब तक। घर के काम काज में बेटी जाटी लागै छै तब ने, लेकिन एकटा जे छै से भरि दिना रहबी, केनियो कुछ हमरा केनियो मोबाइल सुनना पड़ै छै कि केकरा से बतिया लगै छी। ककरा से बतियाई? मामा बेटी से बतियाई छी, नहीं तऽ मौसी से बतियाई छी, और ककरा से बतियेबै? कोन खिस्सा बतियाइ छी? तोरा कथी खर्ची बंद रहै छौ जे हरदम खिस्सा करैत रहै छी गे? अले नहि बतियेबै कोनो। ओहि दिन हम फोन हम अबै केलियै छी की? परसू फोन केलियै तऽ हमर बहिन कहै छलै जे कहाँ जे छै से लाली छौ। हम कहलियै गे बात तऽ करिते रहै छौ, तऽ कहै छै हमरासँ कहाँ बात भेल हो, तू झूठ बाजै छी। ओ ओहिना बजै छौ, बात नहि करै छै। कतहु नहि टोल उल पर जाइ छै। रुक, बर्तन सब लऽ कऽ आबै छौ। ले एक राति नहि छोड़ी बुझै छी। है बर्तन हमरा से एखन नहि हुअ वाला छौ मैं कहि दै छियौ। हमर हमर मन तऽ नहि ठीक बुझाइत रहैया बुझले। हम ने बुल के आबऽ देता कि कनि हमर माथा हमर फ्री भऽ जायत बुझले तऽ। की एहि छौड़ीके भऽ गेलै हन? लगै छै के मौगी मुनसा कथी पढ़ा कऽ खिया देलकै हन से नहि जाय। नून तेल रहैत पिछड़ैत रहै छै एकर दिमाग। घरमे जे छै से ठेकाने नहि रहै छै। हम की करू, केकरा हम कहूँ? लेकिन नहि हेतै तकरा पीछा करै छै। छौड़ी जाइ छै कतऽ? कहाँ रह गेलै? कखनी से आबे के इंतजार कर करके हम बोर हो गेलियै। जल्दी अयबो नहि करे। भाई की करिए? फुचका। एते लेट कहाँ कऽ देलियै इंतजार कर करके अथी? आगा पाछा सब देख के आबऽ पड़ै छी। तोरा की बे, तू लड़का छै ने, घर से तोरा एना लेल हुल देख से तऽ हम- निकलि जेबही तोरा लेल आ चलि कखनी से अयबही। हम- लेकिन हमरा तऽ टोलो पड़ोस में लोग टोकै छै हमरा तऽ मैं हमर एक बेर बहाना मार तितही चिड़ै जे रहै छै टाँय टाँय कयने तेना घर से जहिना कदम निकालली, निकालऽ के सोचबे कैली कि आब एक घंटा ओकरा टाइम तोरा दिअ बिना पड़ै देखै छै। छियै हमरा मन नहि लागै तऽ हम भागि आबै छियै कते जल्दी आ तू खाली हमरा अंगना में माय हमर की करै छै, रास्ता कटैत रहै छै। फेर बुढ़िया। निकलै छियै तऽ टोलके लोक सब कतऽ जाइ छै लाली, कतऽ जाइ छै लाली? कोनो कोनो तऽ संग धरैत रहै छी, नहि लऽ अबै छी। माने पीछा पे पकड़ ले। जे ओकरा लगै छै बुलऽ जाइ छी कतौ। अच्छा छोड़, ओ बात सब छोड़। सुन न। कथी? रे धीरे धीरे तऽ मामला गंभीर भेल जाइ छै। कथी गंभीर भए गेलै? आ तोरा कोनो टेंशने नहि देखै छी। ए, हमरा कथी ला सब टेंशन? दिन अबै छै, भेट लै छै, चलि जाइ छै। लड़का छै ताहि दुआरे एते रिक्स नहि लै छै की। कुछो देखबे नहि करै छै, टेंशन हम की ले? रे हमर माय आब घर से निकलै छियै ने तऽ पहिने एहिना टोक दै छलियै, कतऽ जाइ छै? आ चुप भऽ जाइत रहै। लेकिन आब जे छै ने बहुते व्याख्या करऽ लगै छै, फल्लाँके बेटी उधरि गेलै, चिल्लाँके बेटी उधरि गेलै, फल्लाँ है फल्लाँके तऽ ओ बहिन सुने उधरि है गेलै। सुने है तऽ ओ कहै ना, ओकरा कहऽके मतलब तू घरसँ जे बाहर रहै छै, मोबाइल नहि बिजी रहै छै तऽ अच्छा हम तऽ हँ जे मौसीके नाम हमरा कहि से दै जे छियै। बतियाइत रहै छै। मौसीके नाम कहि दै छियै, मामाके बेटीके नाम कहि दै छियै। आब हमर मौसी धोतिया काल्हि खन कहि देलकै कि हमरा से कहाँ गप होइ छै ललिया। धोतिया के नीक नहि होत। हँ? तोहर मौसी। कहै सुन ने। तऽ कनि मनि कैला नहि बतिया लै छी कि शक नहि होय। हमरा ककरो से, माय हमर पैदा केने छी तकरा से तऽ हमरा गप करऽके मोने नहि होइ छै रे। हम अङ्गनामे ढुकबो कि हमरा लगतौ कि 108 हमरा बोखार लागल यऽ। ककरो से नहि टोक टाक, खाना नहि नीक लगैए। तऽ तोरा बिना कि हमरा खाना नीक लागे? जब तक तोरा से हम मिले नहि छी तब तक तऽ हमरा खाना नहि नीक लागे। सुन ने पुचका, आब बहुते बोल ना। भऽ गेलै। एहन नहि कि कथी बात बहुते भऽ बिगड़ला, गेलै? एहन नहि कि बात बिगड़लाके बाद हमसब कोइ कदम उठाइ। ओहिसँ पहिने ओहुना हमसब शादी बियाह करबे करबै की? आँय, तऽ तोरा कहैके मतलब की हो, बोल ना। कहऽके मतलब छै कि आब शादी बियाहके बारेमे हमरा दुनूके सोचऽके चाही ने, कियाकि साथे जियऽके मरऽके कसम खयने छी। तऽ एते जल्दी कहूँ शादी करे है? अभी तऽ 6 महीना हेबे कले। अरे अभी खेले को प्यार कर ना, शादी तऽ होबे करबे। ओही प्यार में ना हमर माय बाप की करतो, शादी के तकरार जे कह देता त तू बाप के हुरिया ला के घूमी है। तोरा तऽ खाली टेंशने होय। अरे टेंशन करबे नहि होय। जब दुनू आदमी राजी छियै तऽ के कहते कहते? अरे के कह देते? हमरा बियाह दान करे के करऽ लेल तैयार छी मैं, बाद में हम की करबै? जब तू करबे नहीं करबही तऽ माय बाप के हम हाँ कहबै ने रे। करबै ना, टाइम होते तऽ कऽ लेबै। जब तक अभी अभी अपना सब प्यार कर। अजीबे हाल छै। अभी शादी करके की होते हैं? रे हम बुझै छी, तू बुझै छै। जिम्मेवारी आते, देखै छी घर में टेंशन हो जाए बियाह शादी करके। अभी जते फ्री फोन रह ना अपना सब। ले ठीक छै, हम कहू ना, मायके समझाबैके कोशिश करै छी, लेकिन बादमे हमरा नहीं कहिए हम तोरा बेरी बेरी इशारा हम कर। तोरे से शादी करबो, समझली? अरे करबो से तऽ बुझलिए। आ तो कहबै कि हम अंबानी के बेटी भऽ जेबै तऽ ओ थोड़ी होइ छै, कहला से भऽ जेबै? कनी हमरो तऽ पैसा उसा कमाए दे, अभी खाली हाथ है। अभी बियाह कऽ लेबै तऽ दिक्कते दिक्कते रहतै। हम कहि देलियौ, काल्हि नहि कहिए कि ललिया हमरा ई चीज बतेने नहि रहै। हम जाइ धोखा छी। तो नहीं दे दिए? नहीं ना देबिए? पागले छै, तोरा हम धोखा किया देबौ रे? एहि लेल ने कहै छै कि देखी कमा के पैसा दमा- धोखा तऽ हमरा बुझाइए तो दऽ रहल छै, कियाकि एते बड़के बात तोरा हमरा कहि पर- देली, हमरा पर एते विश्वास- बड़के बात तोरा कहि देलियौ कि हमर माय बाप हमर बियाह दान ठीक कर रहल है, तोरा कोनो असरे नहि पड़ै छौ। केहन तो टारैत रह ना। कते दिन टारबै हम? बादमे हमरा तो नहि कहिए, हम जाइ छी। तोरा की कहिए? जाइ छी कनि खेत पथारमे, कनि देख लेबऽ। ई बकरी वाली सब जे छै ने, पूरा बकरी जे छै ने खेतके चरा दैत रहैया। लाली। हाँ। इम्हर कहाँ गेल छलह तू कोन बात दिस? गेल छलियै अहिना घूमऽ बुलऽ लए। घूमऽ बुलऽ ले तऽ गाँव घरमे जाइ छै? ई हमरा मियादी बोखार भऽ गेल छै ने, तऽ डॉक्टर कहलकै मायके कि इसको सरेह का खेत पथार का हवा लगाइए तब ठीक हो जाएगा। तऽ माय कहलकै जो घूम बुल के चलि अइहे, तऽ एहि गाछीमे गेल छलियै। हे, एना केला घूमे अथी घूमै छै गाछी वृक्षी? आँय? की भेलै? के समय सकल खराब छै ने, बुझले? हैं, तोहर माय जे छै ओनाहितो रिश्ता देख रहल छौ, बुझलियै? अखने कहते जे छै गाँव घरमे जे छै रिश्ता जे छै ओनाहिते तोड़वा दै छै, देखबे करै छी। हैं, तऽ कैला एम्हर ओम्हर जाइत रहै छी? कतहु नहि जाइ छियै ने, टोलमे अपना बुल लै छियै। हँ, तऽ आब नहि जो, बुझले? तोर माँके हम रिश्ता लगवा रहल छियौ, बुझलियै? तोरा कहलको लड़का देखल? हमरो कहलखिन, दू चारि आदमीके आरो कहलखिन। जे लड़का पसन्द हेतै तकरासँ बियाह कऽ लिहे। लड़का बड़ सुन्दर छै, बुझलियै? मायके कते समझैए से नहि जान। कहि देलियै कि साल दू साल एखन हम बियाह नहि करबौ, हमर दिमाग स्थिर नहि है, तैयो ई बियाहके पीछे किया लागल छै की जाने? बियाह तो के नहि लागल- समझेलhu हँ? हे, हम कथी समझेबै? जवान बेटी छी तऽ बियाह आइ नहि करबही तऽ कहिया करबही, बता तऽ? जहन बूढ़ भऽ जेबही तखन? हँ, या माय बाप जखन चलि जेतौ दुनिआँसँ तखन? गे, आइ काल्हि जे छै ओनाहितो जे छै बियाह दान नहि होइ छै, बुझलही? आओर जे माय बापके जिन्दामे भऽ जेतौ ने से भए जेतौ। ठीके छै, जा तो तऽ आरो हमरा बोखार पर बोखार लगा देलक। बोखार के लायक तोरा तऽ खुशी होबक चाही, बुझलह? खुशी हुअ के चाही। तोरा माय बाप के तऽ मिठाई, तोरा सबके मिठाई खिलाबक चाही हमरा सबके। आ ओ तऽ हमर माय हमरा से हमरा मर्जी के खिलाफ हमरा शादी करवा रहल छी। हमरा से नहीं पूछते कि हमरा केहन दूल्हा पसंद छी, केहन घर वाला पसंद छी। पूछतौ ने। आँय? तोरा से पूछतौ। हमरो पसंद हुअ के चाही ने, हमर माय पगला गेल छी। गे, तऽ देख लिअ, पसन्द नहि हेतौ तऽ नकारि देबही, ओहिमे की बड़का बात भऽ गेलै? आ जते मन आ जते जे छै लड़का पसन्द हेतौ तते नहि करबिही? हँ, विवाह तऽ इंसान एके बेर अपना होइ छै। अपना मर्जी से करै छी तऽ ओकरा आ संगे इम्हर समय जिंदगी नहि जायल कर, बिताबै। समय सकाल खराब छै। केहन हमर बेटी भऽ गेलै से नहि जानि। आँय, सबके बेटी जातिके देखलियै रहए, लेकिन हमर कुलक्षणी के- काकी। हाँ बौआ। कहाँ जा रहल छी बन बन भन भनाइत? की कहलियै? कहलहुँ की जे भमपुरा वालीके काकीके अङ्गना अहाँके तऽ ओतौ घर छै, हमरा बेटीके देखबो केलियै। हँ। अहाँके बेटी तऽ उम्हर जे छै वन बाध सब जाइ छलै। हम अखने एलहुँ जे छै, फेर फोन आबि गेलै तऽ हम जा रहल छी घरे कनि। हमरा कहलकै कि जे हम आबै छियौ काकी अङ्गनासँ। आ की कहूँ, एक रत्ती जे छै से बेकहल हमर छौड़ी भेल जा रहल छै। एकटा बात बताउ तऽ काकी, उम्हर की करऽ गेल छलै? हम की जाने चौरी गेलियै दिस गेल छलियै। गे मैया के मैया, चौरी में की करबै? ओन तऽ हमर खेतियो नहि छै। वएह बात तऽ हम कहलियै ओकरा, तऽ हमरे पर खिसिया लगला। हम कहलियै जे छै एना जे घूमै जे छी तो माय जे छै रिश्ता देख रहल छौ, एना जे पूरा जे छै घुमबिही तऽ बौआ अपने जे छै किछु भऽ बड्ड जेतौ। नीक कहलियै अहाँ, बड्ड नीक कहलियै ई बेटी हमरा। नीक की बेटी कहलियै? हमरा दूटा बात कहि देलकै। कहलकै जे छै हम अखन विवाह नहि करबै, तऽ जबरदस्ती बियाह केला अहाँ करबा रहल ढेले छियै? चटा केना मारलियै यौ? ढेले आँय चटा आँय केना मारलियै? समाज के बेटी भेलै, अहाँके बेटी भेलै, अहाँ भाय लगबै तऽ तेरा ढेले चटा इह, एना केना कऽ देबै काकी? आ जखन ओ राजी नहि भऽ रहल छै, जबरदस्ती बियाह केला करबा रहल छियै? बुझियौ, बुझियौ। बुझियौ। आँय यौ, जुआन जहान भऽ गेलै तऽ बियाह नहि करबै तऽ देखै छियै समय साल नहरमे ओहिमे देखलियै नयका टोलमे केना भेलै, छोड़ीके उड़हरि गेलै। ये तऽ सब सब एके रंग के भऽ जाइ छै। अहाँके बेटी तऽ हीरा ये, बुझलियै? ओ तऽ जे छै केओ आँखि केओ कहबो करतै तैयो, गंगोमे पैसि कऽ कहतै तैयो नहि मानबै हमसब। बौआ, अहाँ कहै छियै ने हम माय छियै, हम बुझै छियै ने, लेकिन आरके नजरमे तऽ हमरा जेना छै ललमुनिया बेटी जुआन जहान भऽ गेल, आब अहाँ शादी विवाह नहि करबै तऽ एना जे छै सब भेल बोलै छै, काल्हिके डेटमे लिआ ऊँचा भऽ जायत तऽ समाजके आओर अपनो पगड़ी नीचा करबै, रास्ता लोक चलऽ देत? आब अहाँ माँ छियै तऽ आब अहाँ ज्यादा बुझैत हेबै, हँ। बुझलियै? हँ। तऽ हँ। देख लियौ कतऽ। हमहूँ एकटा लड़का देखने छी। देखने छी? हँ, जे कहने रही अहाँ आ कक्को हमरा कहने रहत। बड्ड नीक, बड्ड। यदि पसन्द अबैया तऽ कऽ लेब आ नहि तऽ फेर दोसर लड़का आओर देख लेबै, बुझलियै? बौआ, कतऽ के लड़का छी? अरे एही ठुमके छै, बगलेमे। बगलेमे? उलौल गाँव के। ए तब तऽ जे छै से बौआ देखियौ, बात आगे बढ़ाउ। बात आगे केना बढ़ा देबै काकी? पहिले लड़का लड़की राजी हेतै तखने ने। लड़की आइ काल्हि जे छै मॉडल वाला लड़का चाहै छै, बुझलियै? लेकिन लड़का आइ घरे पर रहै छै। बौआ, जबरदस्ती हम कऽ देबै। लेकिन केना नहि हँ छोड़ि पक्का के घर छै, हिप्पी वाला बड़ ये, के माय के बुझलियै? माय यौ बौआ, यौ बौआ, किछु हमरा पैसो कौड़ी जे जे केन जदो पैसा कौड़ी किछु नहि लेतै। लाली के फोटो भेजलियै तऽ कहलकै लड़की तऽ हमरा पसन्द ये आ माय बस। गे आब अहाँ माय। सब डन करबै तऽ इम्हर से पन भऽ जेतै। बौआ, हे हे हे, लेहोरा करै छी, आगे बढ़ाउ, आगे बढ़ाउ। तऽ अबै छी, हम फोटो लऽ कऽ अबै छी, तकर बाद देख लेबै एक बार जे जे ठीक छै, ठीक छै बाबू, ठीक। की कहि कहे हमरा काकी ये? हँ बौआ। कतऽ जाइ छी? कहलियै की जे अहाँके अङ्गना जाइ छलियै। हमरा अङ्गना किया? हँ, तऽ कहलहुँ अहाँ मिलिए गेलियै तऽ हम अङ्गना जाइ छियै, कनि कामो काज छै, कनि अहाँ अपना माँके भेज देबै। अहाँके माँ एकटा लड़काके बारेमे कहने रहथिन आ लड़का के कहलखिन बारे कनिया अहाँके केकरा लए? हमरा बेटी लए। दोसर तेसर छै लड़का, केकरा लए देखबै? ललिया लेल? हँ। अहाँ कथी जे छै से भत्तर पत्तर करऽ लगलियै तऽ माँ अहाँके कहलखिन रहए कि जे ये लालमुनिया, अहाँके हम फोटो देखा देब, तऽ माँके कहबै कि जे जे लड़काके कहलखिन रहए अहाँके माँ से फोटो लऽ कऽ आबै लए। ओना तऽ विक्रमो बौआ कहलखिन हन कि जे एतै नहि टोलमे एगो लड़का छै बड़ सुन्दर आ कहलकै खर्चो बर्चा नहि लेत, बड़ नीक कोठाके घर छै, जुल्फीवला घर छै, सब चीज छै, तऽ देखबै, अहाँके माँ कहबै लऽ कऽ आबै लए। एते जल्दी कहूँ शादी करैके जरूरिए छल अहाँके? है है है, की कहै छियै बौआ? अभी रह जेतै 1-2 साल। 2 साल रह दै छियै। तऽ एते जल्दी कहूँ करैके की जरूरत? कतऽसँ आओर कहबै जे हँ चाची, भने जे छै से रिश्ता कऽ लिअ, आओर अहाँ केना बजै तऽ ओ छियै? मिलल छलै हमरो तऽ कहै छलै कि अभी हम शादी नहि करबै, 1-2 साल तक रहे दिअ ने कुछो। केना हम रहऽ तैयारी दियै बौआ? अहाँ बुझियौ, हम जुआन जहान तैयारी भऽ करै छियै पढ़ाई। पढ़ाइके आ उढ़ाइके नहि तर छै छौड़ी, आब नहि पढ़ाइमे मोन लगै छै। हम माय छियै, हमर बेटी छै, हम नहि बुझै छियै? हमरा तऽ कहै छलै कि हम ओ अहिना कहै छै हमरा, हे हेतै तऽ एही लगनमे जे छै ने नहि अथी छै, 29 तारीख वाला लगन नहि छै, कतेक जे छै से जोर छै, बढ़िआँ लगन छै। तऽ ई एहिमे लगन बियाह कऽ लगनमे देबै। देखै छियै कते बियाह हेतै, केला करै छै एहिमे भीड़ भड़क्का ज्यादा रहे? नीक छै। पंडीजी कहलखिन हन कि जे ई लगन वाला आओर एहिके बाद जे छै अच्छा, ने माने से बनारसी लगन बनात्री छै। हम पंडीजी पर जाइ छियै अहाँ सब, ओकरा तऽ कमाइ चाही, जते ओकर शादी लगन लगतै नहि नहि ओते नहि नहि कमाइ। हमरा सबके खानदाने परम्परा होइत एलै हन जे जेना कहै अहाँ बाते छथिन नहि बुझै पंडीजी छियै। तेना। पंडीजी सब तऽ जेकर बियाह नहि नहि बौआ, अहाँ अपना मायके कहबै फोटो लऽ कऽ आबै ठीक लए। है, जा। ये दाइ देखी। माय, हम अबै छौ कनि देरमे। हमरा तऽ किछु नहि फुरैया, ई छौरी जाइ छै आबै छै, जाइ छै आबै छै, कथी बिरनी तोरा काटि लेलको? गाँव वाली काकी के फोन केने छलैया, अथी पुतोह फोन केने छलैया कि केना औता। गाँव वाली काकी अखनी हमरा जे छै से ओतऽ मिललै हन बान्ह कतबैमे आँय आ घास छिलै छलै, लेकिन एको बेर कहलकै जे हमरा पुतोहके जरूरत छै, अहाँ अपना बेटीके भेज देबै। तू बन बादमे छलै। कखन आबै छी आ कखन चलि जाइ छी, हरदम एना करै छी, लोक हमरा रास्ता नहि चलै छै। सुन, पहिले कहलियौ तोरा कतहु नहि जाइके छौ। विक्रम बौआ जे छै ने से ततेक सुन्दर लड़काके बारेमे कहलखिन हन, फोटो लऽ कऽ हेतै तऽ अबिते हेथिन। कि तू पगला तगला गेल छही? आ फुचकाके माय सेहो फोटो लऽ कऽ आबि रहल छै। हेतै तऽ 19 तारीख वाला दाइ लगन एते तुरफान छै ओहीमे जे छै से भऽ जेतै पंडीजी कहलखिन जे एही लगनमे अहाँ बियाह हाँ कऽ लिअ। तूफाने में तूफान करतो केना तू बात करै छी गे कहलखिन जे एहिके बाद करबै तऽ बनारसी लगन छै लगन नहि नीक छै हम अबै छियै रुक कनि देर में अबै छियै कतहु नहि जाइके छौ चल घरमे रह आ बिहारके सब अथी करि रहल छै हमरा लोकके रास्ता नहि चलै छै बियाह जखन बियाहके बात होइ छै तऽ तोरा बेटी जे जाति घर करबाक अबै छौ कर हम अखन बियाह शादी नहि करबो एक बेर तोरा कहि देलियौ ठोक बजा के हम अखन बियाह शादी साल दू साल नहि छै। करब बियाह तऽ तोहर नाना करतौ तू केना नहि करबी सर अखन बियाह बियाह गै! बियाह अबै छियौ ई केहन बेकहल बेटी हमर भऽ गेलै दैयाके दैया सब कहै छै जे लालमुनिया अहाँ बेटीके जेना कहबै तेना चलतै लेकिन हमर तऽ एको आना नहि गुदानै छै रुक तोरा जबरदस्ती बियाह कऽ देबऽ तकर बाद हम माथाके बोझे हम हटि जायत दैया गे दैया बात नहि समझै छै छौरी बर्तनो बास मारि लेतै रहए से कथी लए करतै कुछो नहि एकरा पार लगै छै पता नहि कथी लए हमरा फोन केलकै कहै जरूरी काम है अभी तक नहि एलै हमरा एते देर से इंतजार करे कतऽ रहि गेलै समझमे नहि आबै आ गेलै एते देर कहाँ लगा देली रे घर से निकलऽ में सोचऽ पड़ै छै ने अपन कोन जरूरी काम लेल हमरा खाली बुझी तऽ मैटर फँसि गेलौ कथी मैटर फँसि गेल आब हमरा तोरा एको मिनट रुकबै तऽ समझही कि हमर दुनूके बेवकूफी छी हे, कथी भऽ गेलै से बेवकूफ छी बात एहन छी ने कि आब तोरा हमरासँ बियाह करही पड़तौ हमरा दुनूके आब घर छोड़िके भागऽ पड़तै एहन कथी हो गेलै से भागे पड़तै तोरा तऽ अरे कहलियै एहने किछु भेलै यार तो तोरा तऽ कहलियै कि हम करबै तोरा से बियाह साल भर रहे दे ने साल भर आँ? वैसे भी जब तो- ना जब हम हमरा धिया पुता हमरा पेट से निकलि जेतौ खेलाबऽ लगिहे तकरा बाद धिया-पुता? सोचियही तू बुझलियै। कथी बोले बोले छी अभी हैं रे तोर धिया पुता हमरा भऽ गेलै हम की करी हमरा आब शक भऽ रहल छै कि धिया पुता हमरा जेनाकि आब भऽ गेलो पेटमे देख हमर माय घर ई से सब बोले निकलऽ से नहि हमरा दै छै दिमाग खराब हो धिया पुता गिरवा दे ओकरा है दिमाग दिमाग खराब भऽ गेल छै तोरा ई हमर दुनू प्यार के निशानी छै केना खसा दिए रे गिरा देना ई शादी करबै तोरा से एक पागल साल जकाँ बाद। नहि बाज। अभी हम बाप रे, नाम घिना देबी हमर ओ नाम घिना देबै तो कहिलही तऽ नाम नहि घिनल आँय? आँय अखन हमरा पेटमे धिया पुता भऽ गेल तऽ नाम घिना छौ शादी तोहर। जे करबै तऽ की करबै कि बाप रे पहिले से एकर धिया पुता हँ तऽ ताहि दुआरे कहै छियौ ने अखन अखन दुइए महीनाके छी तू चल तोरा हम गोर लागै छौ बच्चा गिरा दे हम बच्चा नहि गिरा सकै छी जे होतै खर्चा हम हम करबै। बच्चा नहि गिरा सकै छी आ एकटा बात आरो कान खोल के सुन ले हमर माय जे छी लड़का उड़का देख रहल छी गौआ सब लड़का वैसे भी देखा तोहर माय रहल छी मिललो छल हमरा तऽ ओकरा बहाना आ मारि के तोहर कहले तोरा तोहर महतारी के विचार की छौ से पहिने कह तोहर महतारी जे फोटो लऽ के हमरा माय के आगा पाछा घूमै ओकरा छौ की मालूम है कि हम आँय? दुनू के चक्कर है अरे हम जानै छियै ना तो जानै छै ना तऽ हम तऽ ओहि लेल तऽ तोहर मम्मी के हम मना केले छलै गई एते जल्दी शादी करे के की अथी हम ककरो नहि जानै छी फुचका तो हमरा लऽ के चल कतौ ओकरा हम की समझैयो एक बेर कहै छै गिरा दे गिरा दे हम खर्च देखै छियै जे खर्चा लगतै ना, ओकरा। हम बच्चा आ से नहि शादी खसा- तऽ तोरा से हम करबे करब हम तोरा समय दै छियौ ठीक छौ आइ भरि दिनके समय दै छियौ साँझ खन तू हमरा बतो कि तू हमरा लऽ के चलबे कि नहि चलबे हमरा असल की कहियो तोरा हम की कहियो मतलब की कह की चाहै छै छोड़ऽ चाहै छै छोड़ऽ चाहै छै तऽ बाज तोरा छोड़े चाहै आँय? छौ हँ तू छोड़ऽ चाहै छै हमरा तू हमरा साथ गद्दारी कैले जे तोरा से तऽ हम इएह एते प्यार करै छौ हँ केना तऽ छोड़े एते प्यार करै छै तऽ एतबा हमरा हम लेके चल देखी, हम चाहै छी अभी नहि रखे लेल बच्चा एक साल बाद करबै ने शादी ने। ठीक छै बच्चा यदि हम हटाइयो देबै तऽ माय हमर शादी जे करबा रहल छी दोसर जगह तकरा हम की करबै रे शादी नहि करे देबै ने अरे कोई ना कोई बहाना मार मार के टार ओ हम देबै नहि जानै छियौ हम तोरा भरि दिनके मोहलत दै छियौ देख। तो सोच के डिसीजन लऽ के हमरा तू कोई बात नहीं अब तू कहै छी ना कि प्यार तऽ तोरो से हम तोरा बिना हम रहि नहि सकै छी तऽ हमरा कुछ दिन के टाइम दे कुछ दिन नहि आइ भरि दिन के आइ टाइम भरि दिन के हम केना भरि दिन के टाइम दै एक छियौ हफ्ता के समय दे हम हम सोचि के भरि दिन तोरा- के टाइम दै छियौ जे हमर फैसला छौ तो सोच के हमरा साँझ खन बतो ठीक हो ठीक हो जेने जाइ छै तेने हमरे घर के खिस्सा जेने जाउ तेने हमरे घर के खिस्सा एते दुनिया में छै कि काकी कहाँ जाइ छी बनि ठनि कऽ कहाँ जाइ छियै हाँ? कहलियै जे केन जा रहल छै लड़का के फोटो देखै लए कोन लड़का के फोटो हमरे बेटी के बियाह लए जे छै ने से उ कहलखिन हन दरभंगा वाली काकी अहाँ के बेटी के हाँ बियाह करबै ने एगो विक्रमो अरे बुआ अहाँ के बेटी के तो पहले से चक्कर चल जाओ तो बियाहो कऽ लेने रहियै अहाँ के बेटी है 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 अरे है कथी हम सही में देखने छी एकर ते ला शरम नहि होइया अरे जे हम अहाँ बात के बजै बेटी छियै फुचका नहीं है फुचका हाँ ओकरा साथ में सेटिंग नहीं है ओकरा साथ बियाहो करे नहीं है एना नहि भऽ सकै छै अरे एनाहिते ये ओकर माय से हमरा बेटी के बियाह करबै ला उ फोटो अरे देखबै ओकर ला माय बोलै। के ओकर माय के नहीं पता छै ई बात फुचका अहाँके बेटीके तालमेल एकदम गुटरू गुट चलै छै। एहन हेतै ने तऽ जिंदा जे छै से चीर कऽ सुखैला। अरे अहाँ जिंदा केना जला देबै? केना नहि दऽ देबै? हम अहाँके कहै छी ने, अहाँके बेटीके ओ फुचका के साथ में लगा। हम नहि विश्वास करब। अहाँ नहि चुपचाप विश्वास रहू। करब तऽ कोनो बात ला नहि छै। शरम हेबे नहि करै छै छोरा छपाटी सबके, आँय? एते दिन से हम, बाप रे, कोई देखे तऽ नहीं। एते दिन से हम ललिया हमरा से छुपा के रखने छलै। फुचका। हाँ भैया। कहाँ जा रहल छै ई बैग टांग टांग कर, जूता मुजा लगा कऽ? अरे जा रहल छलै बाहर, दिल्ली। बाहर? अरे एक बैगे बाहर के ले जा रहल छै? तू तऽ गाँव घरमे रहै छलै। अरे एक काम पे काम मिल गेलै, हम ओहि लेल जाइ छियै। काम भेट गेलै? कतऽ रे, दिल्लीमे कतऽ, कथीके काम भेटलौ? हमरो लगा दे ने रे। अरे हमर दोस्त है ने, कहलकै कि काम आ ना, कंपनी में लगा दै छियै। आब वहाँ जेबै तब ने देखबै कि कोन काम है। एक बैगे देख रहल छी। एकाएक काम आ गेलै तऽ एकाएक नहि जइयै तऽ कथी दिन देखा जेतै? ठीक है, गुस्सा अकेला रहल छै। कतौ भेलु है की? नहि, कुछ माँ बाप से झगड़ा भेलु है? झगड़ा केकरो से नहि भेल। ठीके छै, जो दूटा पैसा कमबही, माय बापके देबही, बुझली? देखै नहि छियै ओनाहिते गाँव घरमे तोरा कते बदनामी करैत रहै छै। कते दिन बैठ के रहियै गाँवमे, देखै छु गाँवमे रहै छी तऽ कहै कि आवारा है, लुच्चा है, कमाइ ना। छैहे। तऽ छैहे। जाइ छियै एहि लेल, एकाएक काम मिल गेलै। जो जो, आ बियाह दान करबही? कहिया करबही? बियाह, खाली बियाह के बारे में सोच रहल छै, आँय? चले चले, ठीक है। हमर मन नहीं है अभी 2 साल तमसो करे। नहि, पैसा कमो रे, पैसा छै तऽ सब किछु छै। हाँ। जो। तऽ ओहि लेल तऽ हम कमाए जाइ छी। जो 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 जो। ठीक है, जा जा। ठीक छै, जो। एकरा की मालूम है कि हम कथी ला जाइ छियै। तऽ ललिया कते दिन से छुपा के रखने छलै, हमरा कैला नहि बतेलकै, बाप रे। दाय गे दाय, भरि गाँव जे छै से हमरे खिस्सा, ललमुनियाके बेटी एना, ललमुनियाके बेटी ओना। की करियै, कतेकके मुँहमे हम घीच दियै? हमर बेटिए जे छै से कुलक्षणी कुपातर भऽ गेलै। कबे घरमे रहत आ से नहि, भरि दिना कुकुर बानर रहै, छिछियाइत रहैए, छिछियाइत रहैए। मर, ई की भेलो गे? एहि छौड़ियाके कहबै की गगे, ककरो अङ्गना घर नहि जो छिछियाइ लए। रौदा लगलै ने, आँय? आब उल्टी हुअ लगलो ने। बैठ बैठ, देखी तऽ केहन बेखर बेटी भऽ गेलै से नहि जाय, कते उल्टी होइ छै। माथ नचै छौ, माथ। माथ नचै छौ? कहै छलहुँ ने रौदा लागि गेलो, रौदामे नहि जाइ लए। केकर नजर जे छै से सबटा पड़ै छै सबके, जतऽ ततऽ रहै छै। बाप रे बाप, आब हम कोन उपाय करबै? डॉक्टर लग चलबी? किया मोन घूमऽ लगलू एना, आँय? इएह सबके हमरा जे छै से होइत रहैया, बात नहि समझैत रहैया। केना मोन होइ छौ? डाँर पीठमे दर्द होइ छौ। गिना गिना उल्टी हुअ लगलो, डाँर पीठमे दर्दो हुअ लगलो। और बता ने गे, बता ने, जल्दी बता ने। बुढ़िया बैगनके तरकारी बनेने छी, महकै छौ। महकै छौ? यहाँ गे, ओतेक नीक पचफोरना दऽ कऽ, ओतेक गम गम कऽ हम गरम मसाला आर दऽ कऽ बनेने छियै, आ तकर बाद तोरा जे छै गमकै छौ, आँय? आ महकै छौ? लोक सब्जी गमकै छै कि महकै छै? किया महकै छै? कथी खायके मोन होइ छौ जे ओ महकै छौ? तऽ कथी खैबी? किनका सब्जी बनेने छै से देना, खाली चटक फटक खायके मोन होइए। दैया गे दैया, जे छौड़िया, चटक पटक खायके मतलब भेलै जी हुलियाके मतलब भेलै, उल्टी करैके मतलब भेलै, महकैके मतलब भेलै जे बच्चा रहै छै पेटमे। तू जहिया पेटमे रहै तहिया हमरा एना मोन होइ छलै। ई की कहै छी गे? कुमार लड़की ई बात बजतै? आब जे होइ छै सएह कहबो ने। कुछ हमरा तऽ दालिमे काला लगैया गे, कोनो गड़बड़ आर छौ? आँय, जल्दी बता ने, अखन नहि कंठ छौ? हाँ। हाँ, दैया के दैया, जाहि बातके डर रहै सएह बात हमरा जे छै से नजरके सामने आबि रहल छै। ई की बाजि रहल छी गे? केकरासँ बात करै छली? के छियै गे? हम इएह लए ने कहलियौ नानी दादी लगन अङ्गने अङ्गने नहि जाइ लए, गाछी बिरछी नहि जाइ लए। ठीके ओहि दिना कहै छलै विक्रम बौआ, कहै छलै जे बा ओन्ने चौरी तरफसँ आबै छलै, ओन्ने अपन खेत छौ जे दौड़ै छली छिछिया बौआइ लए। कथी मेमला छै, जल्दी बता, नहि तऽ मारि थापड़सँ अखनी हम ठीक कऽ दै छियौ। हमरा धिया पुता भऽ गेलै। धिया पुता भऽ गेलै? केना धिया पुता भऽ गेलौ? तोरा बियाह शादी भेबे नहि केलौ। केकरासँ बात केलही? केकरासँ मुँह मारलीही? जल्दी अपने बता। टोल के छी। के छी अपना टोलके? फुचका। गे मैया, गे मैया, गे फुचका के माय तऽ बियाह के रिश्ता लऽ कऽ आबै छलै। आ ओहि दिना ओ छौड़ा भेटलै बान्ह पर तऽ कहै कि कैला बियाह करै छै, कैला ओहि टटी आ मुड़ी मचरा के। तऽ हम अखनी ओकरा हम की करबै, ओकरा की करबै? आँय कलंखनी बेटी, तोरे सन सन बेटी जे छै ए नरक में जाइ छै, आ नीक नीक बेटी के जे छै से सबके कलंक बड़ छै, जे करै छै एक आ पड़ै छै सब बेटी पर। ओ हमरा से प्रेम करै छी। प्रेम करै छै से कहती रहे तऽ हम बियाह कऽ देतियौ रहे, से तोरा प्रेम करितो रहे। ओ हमरा कहलकै कि साल भर रुक जो, हम बियाह करबो तोरा से। माँ टटीबा के साथ, ओकरा साथ हम बियाह कऽ देतियौ रहे। आइयो कऽ सकै छी, आइयो हमरा लऽ के जा सकै छी, अपना सकै छी। हम साँझ तक के टाइम तऽ ठीक छै, देने जो छियै ओकरा। जो बोला, चलि जो ओकरे साथ। ए काकी। हाँ बौआ। ओ लड़का वाला के जे कहने रहूं तऽ की फाइनल छै? फोटो तऽ भेज देलहुँ अहाँ बेटा के। बौआ की फाइनल रहते? फाइनल तऽ हमरा घरे में सब फाइनल भऽ गेलै। आब कथी जे छै भऽ गेल अहाँके घर में? की करबै से जल्दी जल्दी बता दियौ। ई लड़का वाला कलमुई उतायल छै। ई कलमुई की केलकै फुचका जे यऽ हाँ से एकटा टीबा जे छै से एकरा बर्बाद कऽ देलकै। ओकर वाला जे छै से बच्चा पेट में पालि रहल छै यौ बच्चा बौआ। पालि रहल छै? हाँ। बाप। आब हमरा केना हम जीबै? बेटी छी कि बेटी छियै? अहाँके तऽ जे घरके बात होइ छै सब दिलके बात बताबै छी। है। लेकिन बौआ कतहु नहि बजबै आबै। समझे छौड़ी नहि। से के करतै बियाह? के करतै बियाह? फुचका करतै बियाह? आ फुचका तऽ चलि गेलै दिल्ली। दिल्ली? दिल्ली ठीक गेलै। भेलै, ठीक अखने भेलै, तऽ ले भेटल छलै ले हमरा। ले है, झूठ बजै छ तो। आइ आइ साँझ खन आबऽ वाला छी, कहलकै साँझ खन तोरा माय से बात ओहो करबो। तें लऽ कऽ एकाकी बतबै छी अहाँके। हम ओकरा कहलियै, रे तू तऽ गाँवे घरमे रहै छै, एक बैग दिल्ली के लए जा रहल छी? हाँ। तऽ हमरा कहलकै जे नौकरी लागि गेल। हमरा दोस्त जे छै फोन केलकै अर्जेंटमे, देखै बस अखने छियै। आधा घंटा पहिले। जैसन जूता करनी मोजा तैसन लगा कऽ। भरनी। ई छौड़िया बात काटी फैसला के लिए देखी आब। रो बाप। आब तोरा गंदगी धऽ देलको पेट में आ छौड़ा चलि गेलौ दिल्ली। ले या। है। हमरा कहने चली, हम साँझ खन तोरा माय से गप साँझमे कराबो। तऽ फोन करही ओकरा, फोन स्विच ऑफ हेतौ। देखी फोन जगह स्विच फोन ऑफ हेतै कऽ या तऽ ओकरा घरे जाही। देखी ने। बताउ तऽ बौआ, काकी। आब केना एकर समस्या समाधान हेतै? समस्या आब कथी हेतै काकी? हैं, काका के कहियौ, बेटा के कहियौ। हम की करबै? हमरा हिम्मत यऽ जे सैं हम तऽ- बेटा लग हम तऽ बाजब? हमरा रिश्ता तऽ लऽ के काटिए आयल कऽ राखि छलियै। देत। हमरा की पता, पहिले से रिश्ता सेट कऽ लेने छै। स्विच ऑफ छौ ने? अरे ले। जूता मोजा लगा के बैग टैग टांग के गेलै या हम झूठ आब बजबै? हम कहै छौ, छौड़ा तऽ तेहन छै कसैया, एकरा कुट्टी कुट्टी कऽ काटि कऽ राखि देतै यौ बौआ। हमर बेटा तेहन छै जे ई सब देखऽ नहि चाहै छै। हमरा हम बजबै तऽ हमरो मारि देतै। माय गे, ई बच्चा हमरा गिरवा दे, जतऽ कहबै ततऽ हम बियाह कऽ लेब। सुनै छियै? हम कथी सुनै छी हमरा काकी? से अपना तऽ आब अहाँ गलती के जानबै ने। एहसास भऽ आब के गेल। एकरा से बियाह करतै? हैं? हमरा गलती के एहसास भऽ गेलै, हम बहुत बड़का गलती केलियै। बौआ, हाथ जोड़ कऽ कहै छी, कोनो उपाय लगा दियौ, कोनो डॉक्टर के देखियौ। तो सब जेहन से कहबो हम बियाह कर ले तैयार छी। हम की की करबै? कहू काकी, हमरा तऽ किछु समझे में नहि अबैया। आँय, ई गाँव में भाय बाप लगतै एकरा से हम बियाह एकरा करियै? छौड़ा चलि गेलै गन्दगी, लेकिन एकरा आब केना हम कथी कऽ दियौ? हमर बेटा तेहन बात छै के कनि जानते। झाँपि तोपि कऽ राखू, बुझलियै? हम देखै छियै, एकटा डॉक्टर छै, बुझलियै? हाँ, हाँ। ओकरा से गिरवा देबै। बौआ, हमरा बेटा लग नहि बजबै, हमरा घरो वाला लग नहि बजबै। बाप हाँ, रे। तऽ काल्हि भने अहाँ बेटा के घरवाला के पता चलत आ बुझत जे हमहूँ छियै एहिमे शामिल, तऽ हमरा तऽ कच्चा चबा जायत। तऽ कक्का के अहाँ कहि देबै, कक्का तऽ से केने अहाँ कहबै ने, हम केना कहि देबै लेकिन काकी? लेकिन नहि ई हमरा नहि कि हमही फँसि जाय। हमरा बेटा के कान में नहि जाय, माय गे माय, नहि तऽ ओ तेहन कसैया छै जे मारि देतै छौड़ी के। केकरा केकरा पता छै के बारे में? ओकरे खाली पता छै। मोन तऽ कंठ दाबि कऽ जानितो चलू रहए। ठीक छै, ठीक छै। एकरा झाँप तोप राखू, हम जे छै डॉक्टर के देखै छियै, नंबर तम्बर लगा तगा। ठीक छै हम बौआ। अबै छी आधा दू घंटा में। ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद। जाउ ये कल मुही तैने आब भेलौ। माय, गलती भेलै हमरा से। लल्लू पंजू से जाइ छथिन बात करै लए हर चीज कऽ कऽ। आँय, तोरे सन सन बेटी जे छै से या ई हाल कऽ कऽ गन्दगी फैला कऽ ओकर जिंदगी जे छै से झंड भऽ जाइ छै। जो घर जो।